नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आओर अखन अहाँ सबके बीच हम उपस्थित भेलहुँ हँ। अपना सब दशमीमे खोइछ भरै छी। बहुत लोकके मतलब मैसेज आयल जे अहाँ हमरा खोइछ भरलके वीडियो दियौ, लेकिन बहुत व्यस्तता भऽ गेलै बीचमे, कनि कतहु कतहु गेनाइ, मन्दिर सन्दिर गेनाइ, घुमनाइ, ओहिके बीचमे हम वीडियो बनेनाइ मतलब टाइम नहि निकालऽ सकलहुँ, निकलबे नहि कयल, तऽ की कहू, तऽ लेट भऽ गेलहुँ। सब गोटासँ माफी चाहै छी, लेकिन तैयो जे जरूरी छै से तऽ जरूर कहब। तऽ खोइछ भरनाइ गीत नहि देलहुँ ओहि लेल कोनो बात नहि, गीत हम बादोमे अहाँ सबके सुनायब, लेकिन अखन खोइछ भरऽके विधि बतेनाइ बहुत जरूरी भऽ गेल छलै जे अहाँ सब तक पहुँचाबी। सबके आबैत हेतै, लेकिन बहुत बहिन हमरासँ पुछलखिन, तऽ जे मतलब सोचलखिन जे हमरासँ जानऽके लेल, हुनका सब गोटाके कहऽ चाहब जे हम अहाँ सबके तहे दिलसँ धन्यवाद करै छी जे अहाँ सब हमर वीडियोके इन्तजारमे रहै छी जे कखन एतै। आओर हम एहिबेर लेट कऽ गेलहुँ तऽ माफी चाहै छी, लेकिन तैयो अखन टाइम अछि। अष्टमीके खोइछ भराइ अपना सबके। अष्टमी दिन अपना सब की की करै छी, चलै छी आब ओतऽ। अष्टमी दिन अपना सप्तमीके रातिमे तऽ निशा पूजा होइ अछि, आओर अष्टमीके अहाँके बहुत जगह बलि प्रदान होइ छै, बहुत जगह नवमीके बलि प्रदान होइ छै। लेकिन खोइछ जे छै नियम कऽ कऽ ओना 10 दिन अहाँ खोइछ भरि सकै छी, भगवतीके खोइछ भरऽके कोनो एहन नहि छै, लेकिन एकटा नियम छै जे अष्टमीके खोइछ भरबै। बहुत लोकके मैसेज छलै जे अष्टमीके जे व्रत हम करबै, हम खरना करब। हाँ, एकदम सही बात छै। बहुत लोक अष्टमीके व्रत सिर्फ अष्टमी दिन भरि दिन सहि कऽ साँझमे खोइछ भरै छथिन आओर ओहि राति किछु नहि खाइ छथिन, प्रात भी नहि खाइ छथिन। बहुत लोक दिन भरि व्रत नहि कऽ कऽ, व्रत कऽ कऽ साँझमे खोइछ भरि कऽ खाना खा लै छथिन। आ बहुत लोक करै छथिन कि भोरे उठै छथिन, नहा धो कऽ खोइछ भरि कऽ आबि कऽ दिनमे खाना खा लै छथिन। तऽ अहाँसभ जेना करैत हैब, सभगोटाके कहऽ चाहब अहाँसभ ओहिना करब, लेकिन केना करब, करब केना अष्टमीके दिन? तऽ अष्टमीके दिन सभसँ पहिले खोइछ भरऽके विधि हम लऽ कऽ एखन आयल छी अहाँ सबके कहब। अष्टमी दिन हम जेना भरै छी, हम अपन विधि बतबै छी, आब एहिमे अहाँ सबके केना लागत से कहब। हम सप्तमीके खोइछ नहि भरै छी आ नहि सप्तमीके रातिमे खोइछ भरै छी, हम भरै छी अष्टमीके रातिमे, अथी दिनमे, अष्टमीके दिनमे खोइछ भरै छी। तऽ सवेरे 4 बजे 3 बजे जेना नींद टूटल, अखन तऽ 4-3 बजे या 4 बजे ताहिके बीचमे तऽ उठैके लोकके सब कोइ उठैत हैब, तऽ अहाँ सब उठि लिअ। उठि कऽ नहा धो कऽ, माथसँ नहा कऽ, किएक तऽ ओहिसँ पहिले कोनो चीज खेने पीने रहै छै लोक, मतलब ताहिके लऽ कऽ माथसँ नहा सुना लिअ। आ नहा सुना कऽ नया साड़ी, नया साड़ी, साया, ब्लाउज सब चीज नया पहिरू, लहठी, सिन्दूर, टिकली, हाथ पैर रंगू, पैररंगासँ मेहदी लगाउ, जतेक होइ छै श्रृंगारमे सब टोटल श्रृंगार करू, 16 श्रृंगार करू अहाँ सब। लेकिन सबसँ जरूरी अनिवार्य, हम ओहि लए एखन वीडियोमे बैसलहुँ हँ, ई पल्ला जे साड़ीके पहिरब तऽ सीधा पल्ला करब, उल्टा पल्लामे खोइछ नहि भरब। ओना मन्दिर जाइ छी कोनो बात नहि, उल्टा कऽ लै छी, ओहि लए नहि कखनो करू कखनो नहि करू, लेकिन कोनो कोनो एहन समय रहै छै जे अनिवार्य भऽ जाइ छै जे एहि समयमे हमरा सीधा पल्ला करहेके छै। तहिना खोइछ भरैमे अनिवार्य छै जे उल्टा पल्लामे नहि भरी, सीधे पल्लामे खोइछ भरी। किएक तऽ अहाँ सीधा आँचरसँ जे खोइछ भगवतीके भरबै तऽ एहि आँचरमे तऽ अहाँ अपनो नहि लेबै, तऽ अहाँ उल्टा आँचरमे केना कऽ लेबै, नहि लऽ सकै छियै। तऽ सीधा पल्ला सबसँ पहिले साड़ी जे पहिरब अहाँ सबगोटा तऽ सीधा पल्ला कऽ कऽ करब, छोटो सनके पटमाइश जरूर कऽ कऽ करब, कोशिश करब करवा चौथ पर हम अहाँ सबके एकटा छोट सनके पटमाइश कऽ कऽ देखायब, अगर सम्भव भऽ जायत तऽ, नहि तऽ हम कोशिश लेकिन करब, पटमाइश जरूर करब, अनिवार्य भऽ कऽ छोटो टाके करब, लेकिन करब। एहिमे नहि छै जे भरि माथ पटमाइश करऽके, लेकिन छोटो पटमाइश कऽ लेब, तेल सिन्दूर जे होइ छै से कऽ लेब, सीधा पल्ला कऽ लेब, लहठी नया जरूर पहिर लेब, ई लहठी जे छै से नया पहिरबाक चाही। ओकरा बादमे जाकऽ घरक पूजा पाठ अहाँ कऽ लेलहुँ। तऽ ओरियान की करबै खोइछ भरऽके से हम लऽ कऽ चलै छी। सबसँ जरूरी बहुत लोक साड़ी पर करै छथिन, जे साड़ी अहाँके अछि, अगर अहाँ अगर इच्छुक छी तऽ अहाँ साड़ी कीन लिअ, सूतीके या सिंथेटिक जे साड़ी अइ से कीन लिअ, तहूसँ नहि तऽ एकटा ब्लाउजके पीस, एकटा ब्लाउजके पीस, तहूसँ नहि तऽ एकरङ्गा कपड़ा, एहि 3टामे सँ अहाँके जे समझमे आबै, साड़ी सूतीके या सिंथेटिक या ब्लाउजके पीस या एकरङ्गा, एतेक चीजमे सँ एकटा कोनो चीज अहाँ सब कीन लेब। अब हम अपन लऽ कऽ चलू, हम हर साल हम जोड़ा खोइछ भरै छी एक जगह मन्दिरमे, एतऽ माइ वीरगंजमे अहाँके मन्दिर छथिन, गहवा माइ छथिन, बहुत प्रसिद्ध मन्दिर छै। तऽ ओहिठाम हम जोड़ा खोँइछ भऽ जेतै, हम 2 सेट कऽ कऽ सब चीज ओरियान करबै। आ 2 ठाम आर भरै छी तऽ हम 4टा ओरियान करबै। अहाँ सब जेना करैत हेबै, लेकिन जे कोइ एकटा करैत हेबै, एकटा चीजके ओरियान हम बतबै छी। साड़ी या तऽ एकरंगा या तऽ ब्लाउजके पीस लाल रङ्गके कीन लेब, लाल पियरमे। आओर ओकरा बादमे जाकऽ ओ भऽ गेल पानके पत्ता 7टा। हम 9टा नहि भरै छी, हम 7 ठाम दै छी। 7टा पानके पत्ता आओर 7टा छीमी केरा, 7टा लड्डू, 7टा सुपारी, 7टा सिक्कावला पैसा। सिक्कावला पैसा 7 ठानी धऽ देबै। ओकरा बाद अहाँके इच्छा हैत 101 या 51 रुपैआ या अपन श्रद्धा अनुसार एक जगह धऽ कऽ सेहो दऽ देबै, लेकिन सबटा पर अहाँ सिक्का देबै। ओ भऽ गेल लौंग, इलायची, सुपारी, अहाँके नारियल, ई सब चीज एकदम अनिवार्य भऽ कऽ सबटा पर ओरियाबऽके अछि। तऽ अहाँ की करब, एकटा डालीमे सबसँ पहिले कपड़ा धऽ लेब, तखन अरबाके चाउर, अरबा चाउर एतेक धऽ लेब। अरबा चाउर धेलाके बादमे अहाँ की करब जे या तऽ चुन्नी खोँइछ चुन्नियो पर भेज सकै छी। अखन बहुत चुन्नी बिकाइ छै, अहाँ सब चुन्नी किनने होइ, एकरंगा किनने होइ या ब्लाउजके पीस किनने हैब, या तऽ अहाँ ई किनने हैब, कथी कहै छै, साड़ी किनने हैब, से धऽ लेब। 7टा पानके पत्ता धऽ लेब, 7टा लौंग गिनती कऽ कऽ 7टा लौंग, 7टा इलायची, 7टा टुक सुपारी, 7टा चिनिया बादाम, ई सबटा चीज अहाँ से एक अलगे अलगे कऽ कऽ धऽ लेब। आ नहि तऽ एकोमे मिला लेब, खोँइछ भरऽ कालमे ओहिमे से एक एकटा कऽ सब पर देबै। एकटा कऽ तऽ अनिवार्य छै, अहाँके 2टा 4टा हुए या एतेक छै तऽ ओहिमे से एते एते धऽ दियौ, ओ अलग बात छै। मने हम सिम्पल साधारण बतबै छी। लौंग इलायची भऽ गेल, लड्डू दऽ देबै, केला धऽ देबै, सेब धऽ देबै। जखन अहाँ कपड़ा तब मन्दिर जायब, खूब सोलहो श्रृंगार कऽ खूब सुन्दरसँ तैयारी हैब, लेकिन अनिवार्य भऽ कऽ ई पल्ला जे सीधा पल्ला छै से करनाइ नहि बिसरब। सभगोटासँ आग्रह करब, उल्टा पल्लामे खोँइछ नहि लोक लैए, ताहिके लऽ कऽ भऽ गेल। कपड़ा पहिर कऽ तैयार भऽ कऽ अहाँ डालीमे ओतेक चीज सब, तकरा बाद श्रृंगारमे चलि चलू। श्रृंगारमे चूड़ी, सिन्दूर, टिकली, ई एतेक चीज तऽ अनिवार्य अछि। ओकरा अलावा अहाँके श्रृंगारमे बहुत किछु छै। आब जेना ई पोते हम पहिरने छियै, एहन पोते दऽ दियौ, आँय मानि कऽ चलू लिपस्टिक दऽ दियौ, काजर दऽ दियौ, ओ चीजके श्रृंगारमे कोनो गिनती नहि छै, माने अनगिनित छै, अनगिनित दऽ सकै छियै अहाँके जे छै। आ ओना जरूरत एकटा टिकली, एक डिब्बा चूड़ी, सिन्दूर, एते चीज ओरिया कऽ धऽ लिअ, एकटा पोते धऽ लिअ, चढ़ा देबै माताके, अपना पहिरऽ ला लऽ लेब, सेहो भऽ सकै छै। एतेक चीज ओरिया लेलियै, श्रृंगारके सामान सबटा धऽ लेलियै। ओकरा बाद अहाँ मन्दिर जे जेबै तऽ पहिने एकटा पेपर सेहो लऽ लेब। मन्दिरमे बहुत पानि रहै छै तऽ पेपर बिछा कऽ ओहिके ऊपरसँ साड़ी या एकरंगा कपड़ा या चुन्नी या ब्लाउजके पीस जे अहाँ किनने हैब से बिछायब। पानके पत्ता जे जखन अहाँ बिछेबै, पानके पत्ता जे बिछेबै तऽ देखियौ पान पत्ताके डंटी जे होइ छै से हमरा आगाँ मुँहे होबक चाही, एना होबक चाही। पान पत्ताके मूड़ी एम्हर आओर डंटी अपना तरफ। 7टा पानके पत्ता धऽ देबै ओहि कपड़ापर आ 7 ठनी की करब अहाँ एना कऽ खोँइछमे चाउर जे पन्नीमे धेने रहब से खोँइछमे धऽ कऽ आ एहिमे से एना कऽ उठायब, एहिमे से उठायब आ 7 ठनी, 1 ठनी, 2 ठनी, 3 ठनी, 4 ठनी, 5 ठनी, 6 ठनी, 7 ठनी, 7टा पानके पत्तापर 7 बेर अहाँ की करब तऽ चाउर, अरबा चाउर जे लऽ कऽ गेल रहब से पहिले धऽ देबै। ओकरा बादमे अरबा चाउर धेलाके बादमे अहाँ की करब ओहिठनी से खूब नीकसँ अपन जे फल फूल सब लेने रहब से एक एकटाके धऽ देब, जे के सेब, केला, लड्डू, ई सब जे चीज छै, बताशा जे किनने होइ अहाँ अपन प्रसादीके नामपर जे कीन ली ओ धऽ देबै। तब जे लौंग इलायची जे अहाँ एक एकटाके कहने छलहुँ से सब पर एक एकटा एक एकटा लौंग इलायची सुपारी ई सब चीज अहाँ धऽ देबै, ओ धऽ देबै। तब श्रृंगारके सामान जे एक सेट अहाँ किनने छी से बीचमे धऽ लेब, टिकली, सिन्दूर, चूड़ी, बिन्दी, पोते जते चीज किनने हैब से मने अहाँ ओतऽ धऽ देबै। ओ धऽ देलियै, कऽ देलियै। आ पानि तऽ ले जाउ, लेकिन नारियल जे छै ने से नारियल लऽ लेब आ नारियलके पानिसँ अहाँ उसरगि सकै छी। ओना अहाँ पानिओ लऽ सकै छी। बहुत लोक नारियल नहि लै छथिन, बहुत लोक लै छथिन। हमसभ लै छी नारियल, हम अपन जेना करै छी से बतबै छी। नारियल एकटा लऽ लेलहुँ, ओ नारियल जे अहाँ फोड़बै ओकर जे पानि रहतै ओहीसँ ओ कऽ देलियै। तकर बाद सिन्दूर अहाँ अलगसँ लऽ लेब। ओ सिन्दूर अहाँ की करब, नीचाँमे या जतऽ भगवतीके जेना देवाल भेलै ओहिमे 7 ठनी सिन्दूर लगा देबै, 7 ठनी सिन्दूर लगा देबै। टिकली अगर हुए तऽ टिकली साटि दियौ 7 ठनी। आ ई सब चीज बिछा दियौ, दीप बारि लिअ, अगरबत्ती बारि लिअ। ओकरा बाद अहाँ प्रेमसँ जे मोनमे मन्नत केने हुए, जे मोनमे भगवानसँ अपन आशीर्वादके रूपमे हुनका कहियौ जे हम खोँइछ भरि रहल छी, हे माता रानी हमरा इएह सौभाग्य दिअ जे जाधरि हम एहि धरतीपर रही, जाधरि हम एहि धरतीपर रही तऽ हम ई खोँइछ एही रूपमे भरी। अहाँसभ एतेक जरूर कहब जे जाधरि हम एहि धरतीपर रही हम एही रूपमे अहिना सातो श्रृंगार कऽ कऽ अहाँके खोँइछ भरी। आओर समय अयलापर हमर बाल बच्चाके लेल खोँइछ भरै छी, बेटी पुतोहु सब साथमे भरी अहिना से, लेकिन हमरो रूप एहने रहै, हमर बाल बच्चा सबके रूप एहने रहै। बस ई रूप हमरा जे अछि से सब दिन अहाँ हमरा बनेने रहब कहिकऽ गोर लागि लिअ। ओकरा बादमे जाकऽ अहाँ की करू, ओ नारियल फोड़िकऽ ओहिसँ उसरगि लिअ। आ उसरगलाके बादमे जाकऽ की करू, कोइ अहाँके बगलमे अगर पंडीजी छथि तऽ बहुत नीक, पंडीजीके कहि दियौन कि जे आँचर अहाँ एनाकऽ पसारब तऽ एक ठनीके कनिक एतनी चाउर। हँ, सबसँ जरूरी चीज हमने चाउर जे छै ताहिमे चना जरूर होबाक चाही। चना, ई जे चना करिकबा चना जे होइए, रातिमे एक राति पहिले अहाँ सब फुला लेब। 7 ठनी चाउर जे देबै ओहिपर चना सेहो देबै, चना अनिवार्य रहै छै, चना देबै तऽ एक ठनीके एकटा दूटाके सिन्दूर चढ़ा दियौ, टिकली दूटा चढ़ा दियौ, तऽ एकटा आ चूड़ी जे छै से सातो पर दू दूटाके दू दूटाके दू दूटाके या एक एकटाके सातो पर चूड़ी धऽ देबै। तऽ एक ठनके टिकली सिन्दूर चूड़ी एकटा पंडीजी रहता तऽ पंडीजीसँ या तऽ अगल बगल जेना हम अहाँ अपन नैहरा या ससुरामे किनको साथे जाइ छी, कोइ एक आदमीके कहियौ कनि हमरा एहिमे से एकटा दऽ दिअ, तऽ अहाँ एनाकऽ पसारब, अहाँके एकटा ओहिमे सँ कोइ गोटा एनाकऽ उठाकऽ अहाँके आँचरमे धऽ। अगर नहि कोइ रहै लास्ट ऑप्शन तऽ अहाँ अपनेसँ एकटा उठाकऽ अपना खोँइछामे धऽ कऽ एनाकऽ धऽ कऽ एकरा की करू तऽ अहाँ एनाकऽ डाँरमे खोसि लिअ, बान्हि लिअ। अपन भगवतीके तऽ खोँइछ भरलियै तऽ अपनो खोँइछ ने भरबै, अपनो खोँइछ खाली केना एबै भगवती तहनसँ। तऽ एकटा अहाँ अपना खोँइछमे धऽ लिअ, एकेटा सिन्दूर टिकली आ चूड़ी रहबाक चाही ओहिमे, आ कनिक चाउर कनिक चना एतनी ककरो कहि कऽ खोँइछमे धऽ लिअ। आ ओहि सबके की करू, उठा कऽ बान्हि कऽ पंडीजी जे रहै छथिन पंडीजीके दऽ दियौ या किनको हाथे मन्दिर तक घर मन्दिरके भीतर पहुँचबा दियौ। बस इएह छलए खोँइछ भरऽके नियम। ओकर बाद अहाँ जे घर एबै, अष्टमीके जे घर अबै छी अपना सब, तऽ घर आबिकऽ ओहि दिन दुर्गा जी लिखाइ छथिन गाम घरमे। एकर वीडियो हम छोट सनके दोसर वीडियोमे बताबै छी केना अहाँ सब करबै से कहि दै छी। तऽ ई छलए अपन सबके खोँइछ भरऽके विधि। ई खोँइछ जे भरिकऽ आयब अङ्गनामे, ओहिमे से जे प्रसादी रहत से अपन बेटा बेटी घरवला हुनका जरूर देब, अपनो दूटा खा लेब, अपनो खा लेब, घरवलाके बेटाके बेटीके दऽ देब। तऽ एहि तरहे हमसब खोँइछ भरब। हमरा बुझाइए अहाँ सबके हम नीकसँ समझा सकलहुँ, अहाँ सबके नीक लागल हुए तऽ अपन लाइक शेयर कमेंट करब। आओर सब गोटासँ आग्रह करै छी जरूर एकरा शेयर करब, प्लीज अहाँ सब एकरा शेयर करब से आग्रह करै छी। चलै छी आब दोसर वीडियोमे भेंट होइ छै अहाँ सबसँ, गोर लागै छी।